जय मिथिला। अहाँ सबके हमरा ब्लॉगमे स्वागत अछि। तऽ काल्हि की की हम शॉपिंग कऽ कऽ अनलहुँ से अहाँ सबके देखबै छी, ठीक छै। पहिने हम शुरू करै छी अपन हमर बेटी की लेलक ततऽसँ शुरू करै छी, ओकर सामान पहिने देखबै छी। तऽ देखियौ फर्स्टमे ओ की लेलक। ई देखै छियै, ई पुतुल सब नहि होइए से वला ई क्लिप देखै छियै, ई क्लिप लेलक। ई क्लिप अहाँ सबके केहन लागल से बतायब, ठीक छै। ओ लेलक क्लिप। ताहिके बाद की लेलक, ई देखियौ ई कानमुका लेलक। ओकरा ई कानोमे पहिरै नहि छै लेकिन लेतै, बुझलियै। ई कान महक लेलक। देखै छियै केहन लगैए, अहाँ सब सेहो बतायब। ई कान महक लेलक। आर ई हम लेलहुँ बिन्दी, देखियौ देखै छियै ई बिन्दी लेलहुँ। हम कनि पैघ सटै छियै लेकिन हमर बेटी पसन्द कऽ देलकै, नहि ई वला ले। कहलियै ठीक छै, जहन बेटी कहैए तऽ लऽ लै छी। ई वला बिन्दी लेलहुँ। आ तखन ई एकटा कान महक हमरा लए बेटी पसन्द कऽ देलक। केहन लागि रहल छै, अहाँ सबके नीक लागि रहल अछि तऽ बतायब, ठीक छै। देखियौ छै बढ़िआँ। आओर देखबै छी आओर की छै। आओर एक जोड़ी कान मुका अछि, तऽ इहो हमर बेटिएके पसन्दके छै, देख रहल छियै। तऽ अहाँ सबके केहन लागल से जरूरसँ बतायब कान मुका। आओर अछि ई चूड़ी, ई चूड़ी बरसातमे तऽ लेबाके छलै, इहो हमर बेटिएके पसन्द छै, पता अछि अहाँ सबके, सबटा ओकरे पसन्द छै। तऽ ई चूड़ी लेलहुँ बरसात लए। ई लेलहुँ सबसँ पैघ सामान रुमाल दूटा। हमर बेटी जतऽ जाइ छै ततऽसँ ओ हरा कऽ अबै छै, तऽ ओहि दूटा रुमाल लेलहुँ, देखै छियै। आओर दूटा नाइटी लेलहुँ। एकटा अछि ई नाइटी, अहाँ सबके खोलि कऽ देखबै छी। तऽ देखियौ ई नाइटी केहन छै, देखियौ देखै छियै। ई कलर अथी सब मतलब हमरा बेटिएके पूरा पसन्द छै ई सब, ठीक छै। ओकर पसन्द हमरो सबके पसन्द छै, बढ़िआँ छै पसन्द। ई हमरा दुनूके पसन्द छै, बुझलियै। अहाँ सबके पसन्द अछि कि नहि से बतायब कमेंट कऽ कऽ। देखियौ ई नाइटी ई भऽ गेल। आब सबसँ मेन चीज जे ई बरसात लए हम साड़ी लेलहुँ हँ। देखियौ देखा रहल छी अहाँ सबके निकालि कऽ जे केहन छै साड़ी। पेटीकोट एखन नहि लेलहुँ हँ, पेटीकोट बादमे लेब। देखियौ ओहि दिन बिसरि गेलियै लेनाइ, आ गर्मियो बहुत रहै। तऽ देखियौ केहन लागि रहल अछि अहाँ सबके साड़ी से बतायब। आ हमरा ऊपरमे नीक लागि रहल छै कि नहि सेहो अहाँ सब बतायब। तऽ हम साड़ी